एक प्यार का नगमा है, मौजों की रवानी है। एक प्यार का नगमा है, मौजों की रवानी। 12 वर्षके बच्चा मिथिलामे करि रहल अइ कमाल। आओर मिथिलामे नहि, बल्कि देश विदेशमे सेहो मिथिलाके नाम रोशन कऽ रहल अछि। नैतिक कुमार नाम भेलनि हिनकर। आओर हिनकासँ विशेष बातचीत करब आओर जानब जे जे की की ई बजाबै छथि। बाँसुरीके साथ साथ गिटारो अपना पास रखने छथिन आओर विभिन्न इंस्टीट्यूटसँ, देशके होइ चाहे विदेशके होइ, विभिन्न इंस्टीट्यूटसँ हिनका सर्टिफिकेट सेहो प्रदान कयल गेलनि हेँ। आइ मिथिला सांस्कृतिक समितिके तरफसँ प्रफुल्ल चन्द्र झा जी छथिन जे सम्मान केलखिन हेँ मिथिला सांस्कृतिक समितिके तरफसँ। आओर बच्चासँ विशेष बातचीत करब आओर मिथिलाके क्षेत्रके जे एतेक विकास कऽ रहल छथिन, मिथिलाके जे नाम रोशन कऽ रहल छथिन, जे मिथिलाके क्षेत्रमे अहम योगदान छनि, जे देश विदेशमे नाम रोशन करऽके लेल की हिनका पसन्द छनि, आगाँ जाकऽ की करथिन, सारा किछु हिनकासँ बातचीत करब आओर जानब। पहिले अहाँ अपन छोट छिन परिचय दऽ देबै। जी, मेरा नाम नैतिक कुमार और मैं 12 ईयर्स का हूँ। मैं अट्रैक्शन वही म्यूज़िक डायरेक्टर बनने की तरफ है मेरा लक्ष्य और फिर मैं बहुत सारे इंस्ट्रूमेंट बजाता हूँ, बस यही सब। अहाँके कखन इच्छा भेल, कब इच्छा भेल जे हम ई क्षेत्रमे आबू आओर पेरेंट्सके तरफसँ की सपोर्ट मिलल? मैं लगभग 2020 से सीखना स्टार्ट किया हूँ। उससे पहले से ही मेरा इसके तरफ बहुत अट्रैक्शन रहता था और पेरेंट्स का तो बहुत सपोर्ट मिलता है मुझे ये सब में। जेना बहुत बहुत सारा क्षेत्र छलै, डॉक्टर, इंजीनियर, विभिन्न तरहके क्षेत्र छलै जाहिमे अहाँ पढ़ाइ कऽ सकै छलियै। अहाँके इएह क्षेत्रमे एनाइ किया पसन्द भेल? यही, मतलब यही पैशन लगता है मेरा बहुत। अच्छा लगता है बहुत। आप इंस्ट्रूमेंट बजाते हैं तो कौन कौन सा आपको इसमें अच्छा लगता है, कौन सा फेवरेट है? जी, मैं फ्लूट बजाता हूँ, गिटार बजाता हूँ और फेवरेट है मेरा पियानो, सिंगिंग और गिटार और फ्लूट, इतना तो फेवरेट है और हारमोनिका, मेलोडिका, फिर हारमोनियम, यही सब बजाता हूँ। आप पढ़ाई कहाँ से करते हैं? इतना कुछ सीखे हैं, इतने कम उम्र में इतना चीज़ का अनुभव है आपको, तो कहाँ से ये सब चीज़ सीखे हैं? मैं, अरे, गिटार का, फ्लूट का, वायलिन का, हारमोनिका और मेलोडी का कहीं नहीं सीखा हूँ। ये सेल्फ लर्निंग है यूट्यूब से ही। और फिर एक पियानो का और सिंगिंग का सीखता हूँ, जो पियानो का मैं ट्रिनिटी कॉलेज ऑफ लंदन का एक ब्रांच है रांची में, वहाँ रांची स्कूल ऑफ म्यूज़िक, वहाँ से सीखता हूँ। कतऽ कतऽसँ अहाँके सम्मानित कयल गेल अछि अभी तक आओर आगाँके की अहाँ सोचने छी जे आगाँ जाकऽ हम की करी? आगे तो चल के मुझे म्यूज़िक डायरेक्टर बनना है। मुझे ट्रिनिटी कॉलेज ऑफ लंदन से सर्टिफिकेट मिल चुका है, डिस्टिंक्शन के साथ पास हुआ हूँ। और फिर एक फेसबुक पर एक ग्रुप है, उससे बहुत बार सर्टिफिकेट मिल चुका है, छोटे उस्ताद, छोटे उस्ताद क्या क्या लिख के, वही सब। और फिर एक और जाके सिंगिंग का एक कंपटीशन हुआ था ऑनलाइन, उसमें भी फर्स्ट प्राइज़ मिला था। एहि क्षेत्रमे जहन अहाँ एलियै तऽ अहाँके माता पिताके तरफसँ कतेक सपोर्ट मिलल आओर जे विभिन्न क्षेत्रके जे अहाँके ग्रामीण हेता, हुनका तरफसँ की सपोर्ट मिलल? सपोर्ट तो बहुत अच्छा मिल रहा था। मतलब स्टार्टिंग में ही, मतलब मैं जो इंस्ट्रूमेंट बोला था, पापा खरीद के दे रहे थे, फिर बजाने का भी सिखा रहे थे, बस यही सब। आइ जे अहाँके मिथिला सांस्कृतिक समितिके तरफसँ सम्मान कयल गेल है, तऽ ओहि तरह हुनका लेल की कहऽ चाहबनि अहाँ? मतलब उन्हीं के कारण मैं अभी तक ये टीवी से मोबाइल, टीवी पर, मोबाइल पर, इस पेपर पर आ पाया हूँ, तो thank you very much, thank you बहुत। चलिए, बहुत बहुत धन्यवाद अहूँके आओर आगाँके लेल बहुत बहुत बधाई। मिथिला सांस्कृतिक समितिके अध्यक्ष छथि हमरा साथ, हुनकोसँ बातचीत करब जे बच्चाके सम्मानित केलखिन हेँ तऽ हिनकर आगाँ बच्चाके लेल की उद्देश्य रहतै आओर जे मिथिलाके क्षेत्रमे जे बच्चा आगाँ बढ़ि रहल छै, जे मिथिलाके विकासके लेल, चाहे विकास विकास होइ, चाहे ओ अपन परिवर्तन करै छै, मिथिलाके क्षेत्रमे जे किछु भी उन्नति करै छै, तऽ हुनका लेल हिनका तरफसँ की योगदान रहतै, ओहिके लेल हिनकासँ विशेष बातचीत करब। सबसँ पहिले अहाँके स्वागत अछि। देखो, हम प्रफुल्ल चंद्र झा, समाजसेवी, अध्यक्ष, मिथिला सांस्कृतिक समिति। समस्त मिथिलावासीके ई कहब चाहबनि आइ नैतिक कुमारके सम्मान समारोहके अवसरपर जे हमर कर्तव्य अइ मिथिलाके क्षेत्रमे सांस्कृतिक विकास, सामाजिक विकास, शैक्षणिक विकास, भाषाइ विकास, सर्वाङ्गीण रूपसँ एहि सब दिशामे हमर मिथिला सांस्कृतिक समिति कदम बढ़बैत जा रहल अइ। हम कहबनि सब मिथिलावासीके जे अहाँसब एहिसब तरहक बच्चाके सब मिल सहयोग करू। आओर हम तऽ जे एहिसब विद्यामे, सांस्कृतिक क्षेत्रमे निपुण बच्चासब भेटैए, ओकरा काफी सहयोग करैत रहलिए आओर एखनो हम नैतिक कुमारके आश्वासन देलिए जे तुमको दूर तक जाने के लिए जो भी सहयोग की आवश्यकता हो, हम करने के लिए तैयार हैं। तऽ हम समस्त मिथिलावासीके ई सन्देश दै छी, सब प्रतिभाशाली बच्चाके सन्देश दै छी जे अहाँ सब कला संस्कृतिके क्षेत्रमे आगू आउ आओर मिथिला सांस्कृतिक समिति अहाँके सहयोगमे सदा तत्पर रहत। अहाँके कखन पता चलल जे नैतिक कुमार जे एतेक नीक काम कऽ रहल छै, जे वाद वाजक क्षेत्रमे आगाँ बढ़ि रहल छै, अहाँके कखन पता चलल? अहाँ आइसँ 2 साल पहिले फेसबुकपर एहि बच्चाके हम सूरत देखलियै, बजबैत रहै हारमोनियम, हमरा आकर्षण बढ़ल, हम एहि बच्चाके तलाशनाइ शुरू कऽ देलियै। तलाशैत तलाशैत नैतिक हमरा राँचीमे भेटल। हमरा राँची जहन ट्रेस भऽ गेल तहन हम नैतिकके आशीर्वाद ज्ञापित करऽके लेल राँची नैतिकके डेरापर गेलहुँ आओर एहि बच्चाके देखिकऽ मन्त्रमुग्ध भेलहुँ आओर एकरा आशीर्वाद ज्ञापित कयलहुँ, काफी सहयोग देबऽके आश्वासन देलहुँ आओर एहि 2 सालके अन्दरमे ई बच्चा काफी प्रगतिके पथपर सेहो आगू बढ़ैत रहल हँ आओर हमर आशीर्वाद छै एकरा जाहि तरहक सहयोगके जरूरत हेतै हम एक गार्जियनके नाते मिथिला सांस्कृतिक समिति नैतिक कुमारके सहयोगमे खड़ा रहत आओर दूर तक ई जायत, ई हमर शुभकामना अइ। बच्चाके नैतिक कुमारके उज्जवल भविष्यके लेल जेना आइ अहाँ सम्मान समारोहके लिए जे बच्चाके सम्मानके लिए, तऽ आगाँ भविष्यके लेल अहाँके मिथिला सांस्कृतिक समितिके तरफसँ की करल जेतै बच्चाके लेल? नैतिक कुमार हमरा जखने जे एहि विद्यामे आगू बढ़ऽके लेल प्रस्ताव दऽ देतै ओ हम पूरा करऽके वचन नैतिकके देलियै। आओर अहाँके लास्ट आखिरीके सवाल रहत जे मिथिलावासीके की सन्देश देबऽ चाहबनि हमर चैनलके माध्यमसँ? हम मिथिलावासीके इएह सन्देश देबऽ चाहबनि जे हमर मिथिला सांस्कृतिक समितिके सब आदमी शुभकामना आशीर्वाद दिअ जे मिथिला सांस्कृतिक समिति अपन कर्मठताके बलपर आगू बढ़त, जे सामाजिक शैक्षणिक सांस्कृतिक उत्थानके क्षेत्रमे सतत मिथिलाके सेवामे हाजिर रहत। एहि तरहक हमर समस्त मिथिलावासी देश विदेशमे फैलल जे मिथिलावासी छथि, खास कऽ प्रबुद्ध लोक, हुनकासँ हम इएह माँग करै छी जे अहाँसब मिथिला सांस्कृतिक समितिके मदद करू जे सार्थक सिद्ध हैत, ई हमर दायित्व अइ। जी बिल्कुल, जेना बच्चाके केओ अगर पर्सनली सहयोग करतै तऽ सिर्फ बच्चे टाके करतै, अगर मिथिला सांस्कृतिक समितिके केओ सहयोग करै छै तऽ मिथिलाके तमाम एहन बच्चा छै जे उभरि रहल छै कम उमरमे, तऽ हुनका सबके सहयोग मिलतै मिथिला सांस्कृतिक समितिके तरफसँ। बिल्कुल बिल्कुल, ताहि दुआरे मिथिला सांस्कृतिक समिति समाजक सेवामे समर्पित अइ। समाजक आशा आकांक्षाके सङ्ग जे आदमी मिथिला सांस्कृतिक समितिके सहयोग करता ओ मिथिलाके समस्त प्रतिभाके विकासके लेल सर्वांगीण रूपसँ उपयोग हैत, एकर गारंटी अइ। आओर शायद हमर चेहरा, हमर नाम, हमर कर्म देखिकऽ सबके विश्वासो होइ छनि। चलू, बहुत बहुत धन्यवाद अहाँके। आओर नैतिक कुमार जे विभिन्न कलाके जे दर्शाबै छथिन हुनकासँ फेर बातचीत करब आओर हुनका जे कला छै हुनका हम अपन चैनलके माध्यमसँ अहाँ सबके देखायब। अहाँ सब वीडियोमे बनल रहब आओर पूरा हुनकर जे टैलेंट छै, 12 सालके उमरमे एतेक नीक टैलेंट, सेल्फ स्टडी कऽ कऽ, नहि कि कतहुसँ पढ़ाइ कऽ कऽ, सेल्फ स्टडी कऽ कऽ खुदसँ प्रैक्टिस कऽ कऽ घरमे सिखलखिन हेँ। आउ हिनकर जे कलाकारी छै से हम अपन चैनलके माध्यमसँ अहाँ सबके दिखाबै छी।